सिरप पी चलीगला 11 शिशुक जीवन। कफ सिरप विषाक्त पदार्थ किडनी फेल्युअर फल अकाल चली जाउछि जीवन। तेबे संपूर्ण घटना कौन? कफ सिरप पीवा परे शिशुंकर मृत्यु काहींकी हैला? डाइथाइलिन ग्लाइकल कौन? एहाकु सिरप रे काहींकी मिसा जाउछि? डाक्टर माने ए विषय रे कौन कहउछंती? सरकार कफ सिरप को नहीं कौन गाइडलाइन आनिछंती? आसंतु विस्तार भावरे जानिबा ए सबु प्रश्नर उत्तर। नमस्कार, मु प्रियंका। छोट छुआ को आमे काश टिके हेले कफ सिरप दे थाउ, ठंडा हेले सिरप दिया जाए। किंतु आपण शुणिले आश्चर्य हेबे जे एबे कफ सिरप घातक हेबारे लागिलानी, कारण एथिरे डाइथाइलिन ग्लाइकल मिसा जाउछि, जहाकु कि खाइले शिशुंकर किडनी फेल्युअर होई मृत्यु हेउछि। छिंदवाड़ा, सीकर एवं भरतपुर रे कफ सिरप खाई वर्तमान सुधा अति कम रे 11 जन शिशुंकर मृत्यु होइछि। मध्य प्रदेश छिंदवाड़ा रे मोट 9 जन शिशुंकर मृत्यु होइछि। राजस्थान रो भरतपुर रे गोटिए एवं सीकर रे आउ गोटिए शिशुंकर मृत्यु होइथिबा कथा जणा पड़िछि। डाक्तरंक मतरे मृत्यु होइथिबा अनेक पिलांकर किडनी बायोप्सी करा जाइथिला। आउ परीक्षारो जणा पड़िथिला कफ सिरप रो एक उपादान डाइथाइलिन ग्लाइकल, एथिपाई ही पिलामानंकर किडनी फेल होई सेमानंकर मृत्यु होइथिला। जहाँ परे अनेक राज्य सरकार छुआंक पई कफ सिरप निषेध करिसंती। कोल्ड ड्रिप कफ सिरप नोट करि नियंतु। कोल्ड ड्रिप कफ सिरप जदि घरे अछि तबे ताहाकु फोपाडी दियंतु, छुआंकु दियंतु नाही, कारण ए कफ सिरप खाई ही शिशुंकर मृत्यु होइछि। जदि कहिबा गतकाली ओडिसा को मध्य आसिथिला, सरकार एहा उपरे प्रतिबंधक लगाइछंती। बरगढ़ को आसी सारिथिला, किंतु बरगढ़ रे छोट पिला मानंकु दिया जायनी। एवं जदि भी आपणक पाखरे भूल रे कफ सिरप रहुछि तेबे ताकु फोपाडी दियंतु, छोट छुआंकु बिल्कुल दियंतु नाही। सेहिपरि स्ट्रेसान फार्मास्यूटिकल्स कंपनी और तार अन्य उत्पाद उपरे भी लागिछि कटकणा। तेबे ही प्रसंग रे राजस्थान स्वास्थ्य विभाग कहिछि जे भरतपुर एवं सीकर जिल्ला रे होइथिबा 2 शिशुंकर मृत्यु राज्यर मागणा औषध योजना अधीन रे बंटा करा जाउथिबा कफ सिरप जोगु होइनी। जनस्वास्थ्य निर्देशक रवि प्रकाश शर्मा कहिसंते जे डाक्तरंक परामर्श बिना घरे उभय शिशुंकु सिरप दिया जाइथिला। सेपटे केंद्र सरकार मध्य शिशुंक मृत्यु को देखि कफ सिरप को नै निर्देशावली जारी करिसंती। 2 वर्षरु कम बयसर पिलामानंकु कफ सिरप देबाकु स्पष्ट भावरे निषेध करिछि स्वास्थ्य विभाग। डीजीएचएस कहिछि जे 5 वर्षरु कम बयसर पिलामानंक पई कफ सिरप साधारणतः भावरे सुपारिश करा जाय नाही। 5 वर्षरु अधिक बयसर पिलामानंक पई भी जणे डाक्तरंक सहित परामर्श करी कफ सिरप देबा पई कुहा जायछि। सेहिपरि उपयुक्त मात्रा, स्वल्पकालीन व्यवहार एवं एकाधिक औषधर एककालीन व्यवहार को एड़ाइबा पई भी परामर्श दिया जायछि। तेबे आपण जदि कोनोसी छुआंकु कफ सिरप देउछंती तेबे डाक्तर को देखांतु, डाक्तर को देबा परे ही कफ सिरप दियंतु। ये एक सांघातिक घटना जहा कि ओडिसा रे तो देखा देइनी, बाहर राज्य मानकरे होईछि। तेणु आपण सचेतन हेबार आवश्यकता रहिछि।